दोस्त हमरा कतऽ लेली ई सब, ई सब हम नहि पीबी तीबी छी, झूठेके अहाँ हमरा फंसा देलियै। दोस्त अहाँ पीबी छी तऽ पीउ अहाँ, हमरा प्रेस नहि करू। देखियौ दोस्त, बहानाबाजी नहि करू। हम अहाँके ओहि पाकड़ि गाछ लग कथी कहने छली कि अकेले पियैमे नहि नीक लगै हइ, किछु सङ्ग अहाँके दिअ पड़त, ताहि लऽ कऽ से असगर नहि मन लगै हइ, अहूँ कनि पियू। कतऽ गेल हौ? कनि गिलास एगो लऽ कऽ आबऽ तऽ। दोस्त नहि बजैयौ ने, हौ नहि ले आउ गिलास, कहि दियौ ने दोस्त। अरे कनिक लिअ ने, एन्जॉय करू ने। हम नहि लेबै गिलास, रोकू ने बात बुझ ने, हम नहि पियब दोस्त, नहि पियब की नहि पियब। ई कोनो बात नहि भेलै। बात बुझू ने, या तऽ गिलास। आरो कथू लेबा? नहीं अभी नहीं कुछो के जरूरत, जरूरी पड़ते ना तो हम मांग लेबा, ताले जा। दोस्त कनिके धरू, कनिके। ठीक है, अहाँ जतने पीबे हम ततने दऽ रहल छी। होते दोस्त देख। लिअ दोस्त उठाओ। की भेल? बाप पानी मिला दो आरो। ये तो अरे बा यौ, ई तऽ पूरे कंठ के फाड़ने चाहिए। कर कर बेसी लिए पानी कनी और मिला दै छी। बा केना यहाँ से पीछ रह दियौ, रह दियौ। दस इनका माथा हल्लुक लगी किनका आलू धरी त। लिअ दोस्त पानी धरू। पीस पीस दस। हाँ पीऊ ना। आय। हाँ एकदम पीऊ ना। दस आगे खा लिया। हम ले लिए यार। ले लिया। हाँ और दिया धर धर। अरे अपने अकेले अकेले मार लीजिए, टकरा दिया। लेकिन पानी जरा के इनका खटा जाए यो आय बेके पानी के मार दिए। एहि बेर तऽ पानी धर लिए, एहि बेर मारि लिअ। दस। हाँ आप कहो, हाँ आप कहो ना कि बात कल जाए दुकान वाला के गए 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 और दुकान वाला जा गए जाओ। आब सार के चढ़ले नशा, आब जे से लाइन पे एले ने तू, आब बनते काम देखा दै छौ तोरा। यौ दोस्त कहली है एगो साक्षी पेपर पर साइन करे के है, कह देबै? एगो साक्षी पेपर पर साइन करे के है, कह दियौ ना। अरे आगे एगो साइन करे के, बस साइन करे के है। अहाँ कहू ने साग हम गर्दन काटि देबै। गर्दन नहीं कटे के, सुहे साइन करे के है। चलो ने घरे पेपर पे साइन कर देब, चलो। पेपर है अही है, अही कह दियौ ना। पेपर हम हाँ लऽ के आयल छियै। लाउ। लिअ दो। आइए करो भैया। हाँ बैठू, भऽ गेलै। हाँ भऽ गेलै। जैला हम परेशान छली से काम आब भऽ नहि गेलै, आब ओते मजा। दोस्त आब बहुते लेट भऽ गेलै बुझलियै, घरे सब पेड़ा तक चलू अहाँके दऽ अबै छी। मन तऽ चलै एखन पैक मारि लै छै की, लेकिन अहाँके जी आब नहि लिअ, आब बेसी भऽ गेलै, फेर काल्हि आयब। रहतै दस। हाँ हाँ से आउ। चलू चल हम ठीक छी ना। हाँ, आउ ने ठीक। लागल महाराज नहीं। तऽ के कहल अहाँके दारू लागल है? नहि तऽ दारू के लागि जेबै हम। हाँ सही बात है, आउ। काका। हाँ। कतऽ आइ छा? ए छोटू, जाइ छी झाड़ा फिरे। की बात है, कह ना। आयो काका, तोरा लाज बीज नहीं लगे छो? चोरी में जाइ छो झाड़ा फिरे? रे चौरी में न जाओ झाड़ा फिरे तऽ कतऽ जाओ? तोरा घरे जाओ। हमरा घर जेबा तऽ खोचारे देबो। लाज नहीं लगे छो? एते बड़का भऽ के चोरी में जाइ छो हगे? रे छोटू, एक बिता के छे आ एते नम्हर बात बजै छै। चौरी तोरा बाप के हौ? औ चोरी सबके बाप के, बुझला? आ तोरा कोनो हक न चोरी में गंदा करे के। रे छोटुआ, बेसी फरफरो नहीं बुझले, मारबू एक झापर कनपट्टी लाल कऽ देबू। अपने मन मारबो आय? तोरा मालूम हो हमरा सुन के सर जी कथी परबित रहे? कथी चोरी चाटन में गंदा नहीं करे के, बीमारी होइत रहे। अरे ओते बुद्धि नहीं सीख, एक बिता भ के आ नम्हर नम्हर बात सिखबे छै हमरा। चाहे तो धनिक बनी घर में एगो पैनिक बना लेबा से नहीं होतो, बीमारियों से बचबा, इज्जतो से बचबा। जा। हाँ हाँ, जो जो कांद बीमारी से बचे छी हम। अरे तोरा ओ नहि सुनि रहल हौ, नहि सुनि रहल हौ। ए बेवकूफ सब, झूठो के तोरा सबके से पीछा हम एते खर्चा करै छियौ। एते तोरा सबके खिया पिया के कोनो जे छै मतलब हमरा फायदा नहि भेल। खिया पिया के भैंस बनल कोनो काम नहि कर। नहीं सुने हो तो चार गो छोड़ा मिलकर जो टांग हाथ चार के ढंग से तोड़ दे, गत्तर गत्तर तोड़ दे। पैसा हमर नहीं देते वो, ओकरा एतेक मजाल। हाँ एकदम अंग अंग तोड़ दे, बाद बाकी हम समझ लेबे, हम फरिया लेबे। ले ले ले, ठीक है रख, मूड हमर अखनी गड़बड़ है। आइए केकरा कहै छी टांग हाथ तोड़ देबे लागी? ओते केकरा पर खिसियाइ छलियै? अहाँके बुझाय मारपीट करनाइ उचित बात है? तू हमरा बुद्धि सिखबै छै? तोरा से बेसी दिमाग है हमरा। की करबै की नहीं करबै वो हम जनै छियै। तू हमरा बीच में टांग नहीं अड़ा। अते धन संपत्ति जे है से अरज नहीं से हम अपना बदलत ने कि तोरा बदलत? तोरा खानदान से कखन तो हमर खानदान ऊँचे रहतै, ताहि दुआरे हमरा बीच में कोनो काम करै छी डिस्टर्ब नहीं करिहे। ये ठीक है, हम बुझली अहाँके बात। अहाँके पैसा ले ले हब ने, अहाँ मांगू, लेकिन एगो तरीका से मांगू। ओकरा कहियो समझा बुझा के से पैसा देलियो, समय भ गेलै, हमरो पैसा दे, तब दूसरो बेरी काम चला देबो। ओकरो सबके घर में बहु बेटी है ना, मान लो अहाँ पीत खीस पर मार काटि देबै, कुछो कऽ देबै, तऽ ओकर सबके घर परिवार केना चलतै, केना रहतै ओहि घर के औरत बाल बच्चा सब? एकर फिक्र तोरे हौ? देख ले, हम कहि दै छियौ, हम जे करै छी से करऽ दे। हमरा काम में अगर टांग अड़ल है तऽ टांग हाथ तोड़ि के हम घर में बैठा देबो। ये हम अहाँके ज्ञान नहीं दै छियै, अहाँ ये ना कैला समझै छी? मान के चलू केकरो बाल बच्चाके अहाँ मारि देबै, केकरो घरवलाके अहाँ मारि देबै, केकरो बाल बच्चा कलपतै या केकरो परिवार जे कलपतै तऽ अहूँके कल्पना पड़त न, अहूँके घर परिवार कलपत न। आँय, आ बिहान भेलै उहे सब जे मिलके अहाँके कुछो कऽ देलक, अहाँके मारि काटि देलक, तब अहाँ की करबै? तोरा जे घर में बैठल बैठल सब सामान पूर्ति कर तोरा बेसी फुराय लगलो। बुद्धि तू हमरा सिखबै छै? बुद्धि के दुकान खोलेगा तू? शिवा के जैसे कोई टांगा तोड़ देतै, शिवा के संगे हर टक्कर लैके औकात केकरो? जतबे कहै छौ ततबे कर। घर में तोहर जे काम हो से कर, बाहर की करबै की नहीं करबै वो हम जानबै। ये अहाँ हमर बात नहीं बुझै छी। हम अहाँके कहै छी ने, दोसरा के जे धोखेबाजी या दगाबाजी करबै तऽ अहाँ पर जरूर पड़त एक दिना। बुद्धि हमरा सिखबै छै तू? ज्ञान तू दै छै ज्ञान? बार बार तोरा कहतो हमरा सामने में कुछ नहीं बाज, बजबे बाज बाज। 100 बेर चेता देलियो कि हमरा काम में टांग नहीं आ रहा, बोलिए चल भाग हमरा सामने से। हम कहाँ एहन कोनो खराब बात कहली से हमरा मारे लगलै? हम सोचै छी कथी ई कह दिए कथी, जहाँ कोनो प्लान बनली तऽ बीचे में ही टांग अड़बऽ लागल। अरे तो बेटा एनाहिते रहतो कि इलाज उलाज करेबी? डॉक्टर कहने छलो से ई सब बदल के स्टील लगब। आइए अहाँ तऽ कहैत रहियै जे बेचना ढौआ देत हमरा, तऽ कथी भेल? ये कहने तऽ रहली बेचना कि तोरा हम पैसा देबो, आब ओ कहै छै कि हमरा लहना नहि झड़लो, हम पैसा नहि देबो, दोसर व्यवस्था तू अपन कहला। आब बताउ हम केकरा लए जइयै कहे, के देती पैसा अभी? देखली माय, जब भी तभी रही एके साथे सब, आ एखन मुसीबत पड़लैया कहि कऽ ढौआ नहि देलकै। आ एहने धोखेबाज सब जोड़े रहे पार्टनरी कइने दारू पिए चलि जाइए भट्ठी में। माय गे, हमरा हाथ में स्टील नहीं लगती आब, और हाथ हमर टेढ़े रह जेतै तऽ हम केना के के पढ़बै? अरे बेटा, तू कथी लागी ओते सोचै छै? हम जेना केहनो कऽ के तोरा इलाज कराबू ने, जतऽ से होतै ततऽ से पैसा व्यवस्था करबै, तोरा हाथमे स्टील लगाबू आ तू फेनो ओहने पढ़बे। तू टेंशन नहीं कर बेटा। सुनही, एतना टा के बच्चा के केहन एकर अथी है, सोच है, आ तेहन तोहर साथी संगत हो, अंगरुआ भंगरुआ के साथ धऽ लै छै। ओहन साथ छोड़ि दे, अपना दुनिया में लाग, से कहि दै छियौ। ये माय, कोन पत्थर आदमी के अहाँ समझबै छियै? नाइटा बच्चा के एते ज्ञान है आ वो ओकरा बाप के नहीं ज्ञान रहतै? जते एकर संगी साथी हबा सब ह खौआ पचौआ। दिन राति एकरा समझबै छी, लेकिन ई बुझै एक रति कोनो बात? तोरा सबके जे मनुष्य है सोच, खाली संगी संगी साथी, संगी साथी सब, संगी साथी सब, उ सब तोरा सबके करै छु कथी के? बिना मतलब के बात से बजी छै। हम नहीं देलखिन, हम कथी करिए? एके गो बात के घोल के घोल के हमरा टेंशन देने है तू सब। ठीक होते कि ना, हम करबी ना पैसा के व्यवस्था। अरे कनिया कहै छौ तऽ मिरचाइ लेखा लगै छौ। कोनो साथी संग तोर भगवान लेखा चलि अबै छौ आ कहै छौ तऽ एते तू भड़कि जाइ छै। कराबऽ दहो, तू कुछ नहि कह, एकरा छोड़ि दहो, अपना जेना मन होइते। हाँ, तऽ छोड़ दे, देखी केना होइ छै। तोरा सब टेंशन नहीं दे हमरा। ये माय, इहे करते करते तऽ ई एना कऽ देलकै, सब संपत्ति बिरा देलकै आ याभो ने एकरा। खाली तोरा सबके संपत्ति के लगे अथी रहै छौ। देखै छी कि ने चिकन बा जे अहाँ बेटा के कहै छी तऽ केना ओ लेखा भकभका के लगैया। उ छेना ओहने रहतै हाथ लगे पड़लिया। चिकन बात कहै छौ तऽ ओ मानबे नहि करै छौ, तऽ आब की करियै हम? धिया पुता छै, मारियै? छोड़ि दियौ माय, ओकरा जे भर पर अबी ने तऽ हमर बेटा जिंदगी भरि अपांग भऽ जायत। लू माय। ला जा, हमर पोता कैला लूल्ह नांगर होय। ये my, हाँ। सस्पेन में दूध है, दूध आ बिस्कुट दऽ दियौ, खाना ठीक के है। हम अबै छी। हाँ, दऽ देब।